जेना नेपालमे अपने कहलियै जे भाषा पर काज भऽ रहल छै, ई नेपालमे मल्ल कालमे मात्रे भेलै कि ओहिसँ पहिनहो इतिहास देखा रहल छै, की छै? हमरा जे ज्ञात अइ जी, एहिठाम तऽ लोक कहता जे प्राचीन आदिम कालसँ सम्बन्ध है, एना है ओना है, ई बात सब हमरा नहि ओते बुझल अइ, बुझलहुँ ने? ओ चट वेदमे चलि जेता, हमरा ओकर ज्ञान नहि अइ। हमरा जे देखल अइ जे जे इतिहास साक्ष्य, हम ई सब इतिहास साक्ष्य जे देखल अइ पढ़ल अइ ताहि आधार पर कहब अहाँके जे मूलतः ताहि कालमे भेल अछि। खास कऽ सिमरौनगढ़के अंतिम राजा हरसिंह देव, हुनका पर जखन मुसलमानक आक्रमण भेलनि तऽ ओ जखन ओहिठामसँ ओ मुसलमान तऽ अहाँके की की करै वर्णन भेल छै विद्यापति कृतिमे, मुसलमान सब की करै छलै ब्राह्मणके, तऽ ओहिसँ बचऽके लेल अहाँके ओ ओहिठामसँ भागला राताराति। ओके, हुनकर एकटा पत्नी छलखिन हेँ नेवार जातिके भक्तपुरके, तऽ ओ ओहिठामसँ भागला, हाथी घोड़ा पंडित पोथी पतरा सब लऽ कऽ, पांडुलिपि सब जते छलै पंडित सब से कयलनि, हुनका सङ्गे जते केओ गेलै हुनकर पत्नी बेटा सब, तऽ दोलखाके एकटा जे से तीन पाटन गाम कहिके छलै, ओहिठाम हिनका पर केनके वर्णन एतबा छै जे एकाएक हुनका पर आक्रमण भेलनि आ हुनकर सब धन माल लूटि लेलकनि आ हुनकर देहांत भऽ गेल।